रुक धरा दै छी दे दे कठुआ है एकदम सब पूरा पूरी धरबे ने कर ये भीजल है ना। कथी भीजल है? खर धरो ये तहन ने हगल गंडा छी एक नंबर के यहाँ केना बात करी एमे लगाउ ना एमे राते कहने छली पत्ता जे सूख गेल उ घर में राख देला त छोड़ देलके बिसरा गेलै त सब सीते सीत भ गेलै। त तोरे कहां धाइल हां हमरे कारण। अरे लडुआ रो अरे अपन कुत्ता के हटवा की हटवा हटवा की नै रो रे डुगु ये मरा कौन सा नक्समती ल चल जाय छै तू। बस सुन ना सुन ना आय ओकरा लग में यागी में गई आग मांगा जा लगले पजी छै पिनकाय पिनकाय त के ते लाइटर धा कनी धीरे से आज नहीं तो झगड़ा नहीं कले बुढ़वा बुढ़वा झगड़ा आलू है तो नहीं बेच जाए देखै छी हम। ओ काका हो सुन ना कनका यागी दा ना आगी। हां मर जीते झर मरला कहां से आग दियो बुढ़ौरा तोरा घर में आग लगे बतैला मुंह हम थकू दबो जीते कनका घूर पजारबै त कहे वालू जीते है घूर हर हमर में अपने बड़ी मुश्किल से बारने छिए बारने छ नहीं कर हम तो जो नहीं जो मरल में देख तक अपने आग होई। हां त लिया बैठ रही तब रुक ना बैठ केना को रुक अरे घुरा ताप पर छोड़ा पता रुक ना रे बैठ ना तब तू कनी बैठ ना गप सरक्का कर नहीं कथी गप सरक्का करते हमरा ओ मौगी खिसिया त रुक ना मौगी खिसिया देखा देखा भगले लके केहन छौरा छै रे आइगो लक भाग गेल। अरे लडुआ नहीं है बे देखला ही भगले कि नहीं भगले। अरे अरे ऐसा आइग भागलो तो बस भागलो रुक रहो हे प्रभा पर पी मर गए ये अच्छा कौन कन्नी है अहाँ के जार नहीं है त ई सोल ल के अथि कहने छिए घेरने छिए या टोपी पहनने छै तरने आउटर वाला पहनने छिए जमा के तोर में आउटर होई कि बाहर में आउटर होई है तो ये है या देखता या आउटर कहै छी वो तरने का हाई नेक नहीं है। हां दादा रे दादा पर कौन कन्नी छले या भैया के भैया जा बौआ के बजा ना गा बौआ के बजा ना गे छोटी ये आगे आगे बाबू बाबू कन कनी प्रेम या बौआ या कन कनी भाले के माई गे जब चकबे तते नीमन हो तखन ता से कहै छले मम्मी घुरा तापे घुरा तापे ओने पिछवाड़ा में ना करी एना बला ये ना काका ये ना काका से चढ़ जा तो बढ़िया से कहे कथी फकरा में। हां राजा दृष्ट राजा आदमी दूरे से आग तपै। हां जोगी पृष्ठ जोगी पीठ के सेकै। हां आ बाभन पेट है वो पेट के सेकै। हां अरे बकोटे बकोट कर लोग लै अहाँ कथी के सेकै छियै? हम त पिछुआ रे से हे बुढ़वा जरा तक पर लाज लगिया ग कल की मार लगी पहिला बजबै छ। हां हे आग लगल त भेला ये त कथी घट जेतै। आग लागल तोरा संपत्ति लागल से बाजी छ आगे त लागल एकटा आग के लागी तू अथि करी छ लोभी मखटी एक नंबर के अखने आग के कथी कहै बचैया आइ जाऊ न देखू न हां कोइला मर लगलै चल जब तक नहीं जेतै तब तक बुढ़वा उ चिचिया चिचिया के मर जेतै मखटी बुढ़वा सेक सेक बन सेक दादा कनकनी है की भेल कोइला या मर लगला लगले तू त सब दिन जहने के ए परियान को बात कहै ऐसा ए परा ये परा कोन मौगी फुसिया ही जका एकरा रहै है से ने छै आगि नहीं छलैया बुझला। भली भाई कुल नाच ताच में नहीं जाइ छी नाच ने नाचने नहीं जाइ छै अखनी ठंडा बड होई आ ठंडा में देखियो दर्शक के खुश करा के लागी चिड़ुआ वाला घघरी पेनै छी ना त सन सन हवा जाइत रही तै दुआरे नाच नहीं नाच त नहीं बीच में कहियो। हां त हमरो ल चल ना साइकिल में बैठा के ल जेबो। हां तू जबा जाड़ा में नाच देखेला मर जबा ओइ पर चुप ना तू ई बुढ़वा नहीं निमन आदमी साइकिल में तोरा गाड़ी में बैठेबो ल जेबो तो कौन ढंग के आदमी छ है बजै छ देखी त केना बजै हमरा छड़ा सुनलो जाय है मोटरसाइकिल से एकरा संगे हम साइकिल से जइए रे आ गाड़ी में बैठे में दूसरे मजा रहतो हो। एगो बात कहिया एक नंबर के छिनर झप खेलाय छ तो बुझला बुढ़वा कहि के बूढ़ भ गेलै या बात बजैया एकदम चुप बा सुन ना बुढ़ौरा देख कैला पकड़ै छ बौआ रे हे जार के समय जे छै ने साइकिल में तोरा ठीक रहतो। हां आ दुओ बापू जेबै कतौ बैस के हल्का लगा लेबै आ तू मेकअप करी हम तोर पछवाड़ा में सुतल रहबो तोरे जरे रहबो ओकर देखी तू ओकर पछाड़ी बैठ ओकर पछवाड़ा सुनबो है के मतलब एक नंबर के है छिनर पिल्ला बुढ़वा कहि के नहीं हम रहबे तोरा लग। खस वो ना नहीं करो ना हाथ पैर नहीं पकड़ो ना नहीं हमरा नाथ पर हैं नहीं ल जा बच्चा नहीं ल ए सब खर्चा वो ना कोइला कर हे गा बोरा के बेटा मारबै यार हम एकरा से बढ़िया हमरा ल जेबा तब ठीक रहता। ओते बजे से नहीं सुनै छियै आय ए जान तू कोनो बात विचार कर छी जखन तखन कथि बात विचार कर छी ओ त खाना खाना अथि कर अरे पर्सनल गप होय है दुनू के आब ओकरा दुनू के था आते बोरे सब खर्च देबो कथि के खर्च काहे है कहि बलु नाच न साइकिल पर बैठा के ल जेबा तोरे लग में बैठबो तोरे लग में सुतबो। हां ओ बुढ़ा लाज शरम नहीं है हां गोबरे ने हम गिरा दिए। हां फट फट कर रही है हो है ना तू जिसका बैठा ऑर्केस्ट्रा ते में छौरी जाने जाइत रहे घुमै ले एक नंबर के बुढ़वा हरामी नंबर 1 जया से काकी मर गेलै एकरा त कथि कहे उ याजाद पंछी नहीं होय उ ओना भ गेल है छौरी मौगी जरे लुसुप लुसुप करा जाय है खाली बुढ़वा भन्ने काकी मर गेल नहीं त तोहर एहन व्यवहार देख के काकी फेर से मर जाई। चल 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 नहीं रह एकरा तो नहीं दे चल फराई से हो देबौ चल चल देखबाही देखबाही कोल खोट में जा के होइक देबो से बुझ ले। हैं चल ना गिना देबो सत्यानाश क देबो। चल अपना घर में तो माछ जुड़े हाय लागल कह जे तू खिबै ले चार हुराइठ देबो चार ओहने मजाक करै छलियै रो मजाक करै छै बुझ लडुआ छै ने ओकरा जे चिरहेबही ने त ओ पूरा गारि पड़तौ त हम त गारि सुनै दे ओकरा जे आशा कहै छलियै गारि सुनै ले तेहन तेहन गारि पड़ता ने से याद रहता ले हटा दो ये बुढ़वा के चाल हमरा साफे ने सोहाइया। चो एहन कहबे लाई साइड रे बेटा बूढ़ भ गेल तू चल एली से सुतल छल हे गई बड़ बड़ खोर है बुढ़वा बुझले जो जो देखी ओकरा बौआ के बाबू गए कत पठा देलकै ओकरा। ओ ठंडी हम घर में पठा देलिए ब्लैंकेट में रहते न बाहर कथि करते देखै छी लबर सटका है ये हम तो कहली अहाँ सबसे बड़का हगल गंडा छी ये है सबसे बड़का हगल गंडा बुढ़वा। ये बुढ़वा पर बदमाश है बुढ़वा कौन कोन की ओम की चढ़ल है सनक मती चढ़ल बुढ़वा एकरा जे है न हमरा विचार से कथि एकरा बड जे सनकी चढ़ल है त एकरे में मिल-मिल के सामान ठक में होता है ओकरा। हां देते उ मखटी है बड़ा अति है कंजूस है नहीं देते त होलिया देबै हम। हां हमरा नहीं चिन्ही अहाँ के जे करे के करू हम ओइ सब में नहीं बजै छी बा हमरा त सामान भ गेल भ गेल। हम बात त कथि बजै देखबो त करबै त नै दिया जा यो होबे देख त गए तोरा हम कहलियो हमर भूरा बच्चा आइ गेल सब भूरा भुता गेलै तू आले की आइ भुता गेलै तोरा हम ओइ में जाके फूका गेलिया हैं आइ गेलै ने हमर तैया गेलै त ल तैया में पटा धोला मुंह नहीं जाय लो जे गेला अथि कर ले कहां अथि हेल चलत ओ आइ गेलै जुड़ल त हमरे लग छै जे केहन हे गए ओ आगि लागी केना कर हे गए मुंह ने सड़ै रही नै तर मुंह सड़ै गेला फोकचा के गहा मर हम अखने कोन मुंह ताके धिया पुता हम अखन ते हम घर में जाके मुंह भोरे भोरे जे घोड़ा घोड़ी के मांस खा के आबै केना बाजै छौ काका दिमाग है कि नहीं है तोरा ले समझ गेलो तू देखे हमर आइ पर घोड़ा पर एकोटा आगि है ए बुढ़वा बैठुआ है त है ठंडा है त शीत से वो आग मुझे ए भोर से शीत नहीं खेल हमरा धधरा मिझा गेलै तोरा तोहर हम ठिका कर रे जाके हग तोहर हम ठिका ले चल ले ने हमर हते ने तोहर हतो ले रे रे कोन मुंह तो के रे बे पानि झाक पर पानि झाक कैला के पानि झाक हम देखै छियै के झाकते पानि पानि ढारबी एक बाप के बेटा छै घर त एक बाप के बेटा छै त ले देखि त केना को देलकै चरबा बुढ़बा ले तापैत रह ले ताप के भाई के रे बनर मुंह सुगरा है रे बनर मुंह सुगरा है बुढ़बा तोरा के बुझायो रे हैं चल मारबे मारबे तो हमरा के भाई के आय आय मारबे रे हैं तो हमरा मारबे लाख लाख धरता धरता छाड़ा के पकड़ै ले अरे तो करता करता हैं मार फटता फटता बुआरो काका काका बुआरो काका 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 तोरा मुंह त पाछा करा गेल छलिया हा तोरा दाढ़ी पाछा छाड़ी काटा गेल छलिया हा कुछ करते त एकर बेटा के मुरी आठ काका बंगहा पोता बुढ़वा कहीं के भगलै हैं मत्ती चढ़ल बंगहा पोता बुढ़िया मर गेलै त एकरा उमकी चढ़ल ले बुआर चल पे जो न गाय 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 सुनला मन बड़ सबका खर्चा हम देबो मंजूर छौ ने कथी के खर्चा कथी के खर्चा साइकिल में ले जबो या बा तोरा मर ये से हम फिट नहीं कर दे त फेन के नहीं आबा पहिले या आ पहिले बुढ़वा